पर पर बेटा पर जे कहा हमर बेटा पढ़ा में एकदम कॉपिये पर ध्यान देने। टोला के लोग सब कहत रहे हे डमरू तोहर बेटा नहीं सुधरतौ, लेकिन हमर बेटा बुझाइया हमर नाम ऊंचा क के छोड़तै। बुढ़बा कते बजै छ जाने अनहार डिस्टर्ब भ गेल बेटा। आ बाबा लिखा लिखा बढ़िया जी का पढ़ हे, होमवर्क जे देना छौ ने सब बना के आ मास्टरवा के हाथ में दे दियो, निक जी का सही कर दे। बकरे छ कत हम ओत बैठल छी जे ओत कैस के बजै छ। अच्छा पढ़ पढ़ बेटा हे हे सॉरी सॉरी जान जान निकला न निकला न जल्दी से निक जी का पढ़ कह देलियो त दिमाग हम लगबै छी कथि लिखब त पटतै से आ ई पार न करिया हमरा टेंशन से माथा फाटैया। चाय हमर ये नै छमके ई लेता कथि रे जन फुलकी के ददी तू खाली बुझ जैते फुलकी कथि छै कथि कोना कहै छु न तू खाली दय अभी न हमरा छी घर रे अने दय अभी नहीं तो घर से उताब हां ले त जेबी में धले आ घरे से हे त डायरेक्ट ओकरे घरे दय अभी। नहीं खोलना नहीं खोलना नहीं खोल छ खाली मारबे कर। बहिन हमर सुगा बहिन ले न ले न ले स्कूल में केना होमवर्क सब कोई चानो सब सार देत रहे छु पूरा भागो आ उहे वाला होमवर्क लकई है बना देब, लेकिन ई पेपर फुलकी के दैया अभी बहिन बगल साथ गेल छली कत आय न कत गेल छलियै कथि भेला उल्टा हमरा तू पूछ से कथि भेला टाइम कते भेला बोल कते टाइम भेल होतै 8 9 होते बाजल अखनो जब बाज गेल होतै त तू जे टंडेली मार गेल छलिया आ स्कूल के जे टाइम भ गेल है त तू आब कखनी नहेबी कखनी तू माथा कान करबी कखनी तू खैबी कखनी ड्रेस पहनबी कखनी जबी आय जाइ छी नहा जाइ छी जा जा नहा त तार देबे टंडेली मार चल जाय हेबा टोला में जाय हेबा बुझा लागी के कथि करे नहीं करही से नहा जल्दी टाइम कत से कत गेलै बहाना मारित रहया सब दिन स्कूल नहीं जाय। स्कूल जाए वाला रास्ता ये ओनी में कथी कर जाए है फुलके कथी गए कत जाय छी ओनी कनी छमकी घरे जाय छी भैया बता तो छमका छमकी घरे जाय आता केला जाय छी ओकरा या हां कथी ओकरा घरे रसगुल्ला की रसमलाई पढ़ा जाय हला कर छले भैया कोनो जरूरी नहीं है ई गेलै नहीं गेलै तोरा चिंता होया जो चुपचाप स्कूल के रास्ता बुझली कि ने संगी बहिन पाता के रहे है चुपचाप गेलक कि हम लवले हमर प्रिय फूलकी अहाँ के अर्जुन अहाँ से हम प्यार करै छी ई लेटर से अहाँ के प्रपोज करै छी हमर प्रिय फूलकी I love you I miss you बाबू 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 हमर बाबू फुट्टा कोइलो हमर बाबू कर छे जे सार के बेटी तोरा बाबू नहीं कहै छु ओइ में बाबू लिखल है देखी न के करी कथि लव लेटर है ए प्लस एफ फुलकी फुलकी के है के माई के के ठकना बहिन के नाम फुलकी फुलकी हां आ ए सो तो ओकर नाम है ना डमरू के बेटा के अर्जुन। हां ये अपना घर में कत से आला अइ घर में मिलल कहां के। हां अगर हम स्वीट कर लेता हम देख जी पेपर ये छमकी अइले ना। हां त हम ओकरा मारली कहली नहाय लागी बाहर से अइली की ओकरा लने छलैया हला करते छोड़ी के छमकी गे छल गे मर गेली बुझाइए मर गेली आ ओकरा ला से निकल के त तार देली हम देख न कत गे छमकी सर हम कहै छी कोनो बैंक के पेपर है या या आई कुछ ई के करे जा के करे जा रोटी में के कर हां ये बाबू या दाई के कर छे के देल कोई हैं बोल पापा हमरा अर्जुन देल के कहल के फुलकी के the दही तो उहे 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 कर के छे तू उहे कर लाके है रानी मार धिया पुता क्या निकली कथी ऊंच नीच ए सार के बुझा चाहे नहीं सार पढ़े लिखे 10 11 10 में 11 में 10 11 में हम केने गेली कन्या बुढ़िया हम जा छुहे से पता लग 11 में 12 में जा ना कहियो ना बिगाड़ के धर देते हमरा बेटी के बिगड़ल आदमी सब हल्ला हल्ला तोरा ट्यूशन जाय में बुखार लाग जाय हो स्कूल जाय में बुखार लाग जाय आ लव लेटर जे पास कर छी कौन को दिमाग हो कि नहीं वो ने बनबे हम कहै छले नहीं लेबू त जबरदस्ती दऽ देलकी। हां कोई जबरदस्ती जहर पिया देतौ पी लिह जहर बुझले काल मुदई कहाई कनी तन बेकार है हम ई बाजार खसवा के लव लेटर ल ले लियो। छी छी आब एहन काम कोइयो नहीं करबे। कत भेजी हमरा बेटा के ना पढ़ में छौड़ा चलस का ठीके भेजबे जे तब नहीं गाँव वाला के मुंह पर चपेटा मारबै तब सांझ से बजबै जे हमर बेटा है अर्जुन हम छी डमरू। लोग सबके कहबै जनकपुर में नहीं रखबै धिया पुता बिगड़ जाए एना हमरो बेटा बिगड़ जात सार के एकरा काठमांडू धरबै पढ़ा लागी हो पढ़ते केकरा काठमांडू धरबा अर्जुन माँ के कहलिए पढ़ा में बढ़िया है सुंदर है तो ओते पढ़ा में चमस्कर केला बना देने चाह कैला बना देना चाह रोकलो से नहीं रुकाई है पढ़ाई बगैर ओकरा कुछो नहीं सुझाई है खाली कॉपिये पर ई ध्यान धरने खाली कॉपिये पर ध्यान देने रहे। हां आ ई उहे ध्यान द के ई लिखित रहे कथी कथी पढ़ल छ हम किया रह गेलै त मूर्ख आदमी छी त मूर्ख चपाट बाप के एहने पढ़ल लिखल धिया पुता ठेकले सार पढ़े नहीं हां गढ़े है देख सार कथी लिखने हां वो केकरा दिया लिखने है मालूम है क्या दिया ढकना के बहिन दिया लिखने है सार मारत मारत सब प्राणी के मुंह क देता पथिया पथिया ढकिया बुझी छ ने। अरे बाबा ढकना के मार बिसर गेल छ तू सब की केना कथी लिखने देखा ढकना के बहिन के बारे में लिखने है। हमर प्रिय फुलकी अहाँ से अहाँ के अर्जुन अहाँ से प्यार करे छी ई लव लेटर प्रपोज करेला हम भेजे छी हमर प्रिय फुलकी I love you हमर बाबू हमर बाबू हमर बाबू हमर बाबू। अब बताब सर हमरे बउआ लिखने है ये तोरे बउआ के नाम अर्जुन है ने कि हमरा बेटा के नाम अर्जुन है है कि तू ठकै छ हमरा ठोकै नहीं छ तू केकरो से पढ़ा ला ई पेपर आ नहीं त कह ठकै छ त छोड़ दे हम ढकना के जाइ छी the देला। ना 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 ढकना के नहीं त हमरे बेटा के अक्षर है नहीं। हां तोरे बेटा के अक्षर ह लिखने तोरे बेटा है बुझला हमरा बेटी के हाथ से छमकी के हाथ से वो छौरी तक बुझाए पछावे के कोशिश कल ताले में छमकी के ई पेपर चली घरे में गिर पड़ल त हम सुइत कुटले त देख ली हम दौड़े लिए तोरा ला हमर बहू मारबो करी छौनी के। अच्छा ठीक है कोई बात नहीं है टोल में बहुत इज्जत है केकरो नहीं कही बात इज्जत से हम बुझ गेलिए लेकिन ई सार बेइज्जत वाला काम करता सार के नोस फाड़ देबा हमसे बात बुझल ई हमरा the they लाई ल जा कहिया ई सार के पढ़ के सुना कथी हो कत हो होते हम ओकरा समझेबे सार के बढ़िया जका समझेबे हम ढौआ खर्चा करे से पहले ओइ सार के पढ़बा लिखबा से पहले ई सोच ला उ सार करे कथी ई कनी सर्च मारला तब सार के कतौ इंडिया पाकिस्तान आ सार के काठमांडू पठैया। अच्छा होती बुझ गेला ना बढ़िया जका समझेबे बढ़िया जका समझा दिया सार नहीं त हमरो धिया पुता बेटिया एकरा सार जे से सिखबे हम थुथना झाड़ देबे सार के। सार के अखन तक कोनो सिग्नल नहीं मिलले छमकी लव लेटर देलके कि नहीं देलके फुलकी के कि एगो और लिख लू लिख ले छी कोन ठीक वैसे नहीं काम बनते तो ऐसे तो पक्के बनते। कथी करता बेटा आ अथी नयका चैप्टर के लिखा के स्टार्ट करे के सोचलिए ई कथी देखि त पढ़ी त कनी देखी ना कथी पढ़ी ना कथी ऐसे देखी ना अक्षरे नहीं हमरा सुझाय छो आय कथी नहीं सुझायो अक्षर सारी अक्षर ना सुझायो आय क्या करा तो ई लिख के देना चली तो वही ला पैसा खर्चा करे छे वही ला तोरा पढ़बै छियौ वही ला पढ़बै छियौ तोरा लागी त सर दिन रात हम चिंता करे चली जब बेटा पढ़ा में तेज है चलसगर है जब फंडा टाम भेजबै काठमांडू भेजबै विराटनगर भेजबै पढ़ला सर तो ई कुकर्मा करे छे के दल को बाव होई रे सर के दलकै ढकना जे जलतौ ओइ बारे में त सर घर उजाड़ देतौ काट देतौ सब प्राणी के आ एने बुझै छी त फायरे के फेंक दै छै कोई जानबे नहीं करते रे सर फाड़ के फेंक देबी आइ केहन कुकर्मा छै रे सर केहन कुकर्मा छै हम जे जैती एना करे छै त सर सोरिया घर में नून चटा के मार दितियो आइ सर कते हमर ऊंच लेवल चला से तू नीचा गिरा देले कथी नीचा गिरा देले आब हमर जे दिल में के बात छले मुंह पर नहीं कहै छल त हम दिमाग तोरा पढ़बै छै ओते पैसा खर्चा कर छी कैला आइ ओ चकला करबै छियौ आइ कहै छै डॉक्टर इंजीनियर बनतै दोसर के सुइया भोगतै आ सर अपने अथी करै छै नहीं पढ़बे हम जो सर के पाइ देबै हम। यस सर है घर में कतऽ गेलै निकाल जल्दी या यानी कथी पूछै छी त कथी है कथी पूछै छी कथी पूछै छी कथी भेल डमरू किला मारै छ कह दियौ ढकना के कह दिया हमरा देनु बाप बेटा के मैटर है सर बीचे बीचे चीर देता थोड़ा बेसी बदमाशी करे हो तो कह ना कहियो कहियो के कहां बदमाशी कर छौ कहां कर छौ तू बदमाशी नहीं कर छी आप नहीं करबे मां नहीं बदमाशी करी जाना नहीं नहीं तो कह ना बदमाशी करे अरे छी सार के हां जाता बदमाशी नहीं करे ओहने होमवर्क नहीं बनाबे छरा टाइम पर जाना ए बढ़िया जगह पढ़ी देखे छी केन रार है देखे छी केन रार है सार के कौआ से टिक्की नोचबा देबी हम दिमाग के कौआ से टिक्की नोचबा देबी सार जखन कह दितियौ त तोहर एगो झुलपनी रह दितौ पूरा गोटा गोट के उखाड़ लितौ केना कह दी था बाप तो छ ने कतबो कोई गलती कर देते त बाप त बेटा के पेट में से चीर के निकाल लेते तब त सर बात केना नहीं बुझै छी जब हम तोरा पर जीवन लगा देली त ई झूठा पूछे के लवरी लुच्ची में रह चकेला पर पर ध्यान से पर हमरा पहाड़ फोड़ो पड़तै पहाड़ फोड़ के तोरा पढ़ेबौ लेकिन ई रबड़ी रुचि में जरबे त सर काट देबौ अपने रब गलती भ गेलै गलती भ गेलै कर जा उठो बार तोरा पीत लरे उठो जल्दी विधिया के फेकै छ उठो अल्टर जगह पर मारबो त केकरो पीत लड़ते ना हमरा से मुंह लगबै छ जल्दी उठा ले के नहीं उठैले छी ने उठबैया करैया बढ़िया जी का आप जे कोनो कंप्लेन एलौ त बुझ जही बुझ जही केहन लगल हुआ जा जल्दी क्या मायू तो पारा चल दिया 10 बजे आबै छी तब हम बारी में से।